प्रयागराजमे छी आओर एतऽ मैथिलीमे कथा वाचन, मतलब हमरो बहुत नीक लागि रहल अइ एतऽ आबिकऽ। तऽ केना भेलै जे मैथिलिएमे कथा वाचन करबै? सबसँ पहिले तऽ मिथिला मिररके समस्त श्रोता बन्धुके हम नटवर नारायण झा सबगोटेके प्रणाम करै छी, राधे राधे करै छी। हमर वंशक परम्परा, हमर बाबा परबाबा सब दिन कथा करै छलखिन, विद्वान छलखिन। हुनके व्यासपीठ पर जे भागवत भगवान छथिन, 1932 ईस्वीके ई भागवत भगवान छथिन, अहाँके सामनेमे जे उपस्थित छथि, 1932 ईस्वीके। आओर हमर बाबूजीके बहुत हृदयके वेदना रहनि जे बीचमे क्रम गड़बड़ा गेलै, भागवत भगवान सन्दूकमे बन्द रहि गेलखिन कमसँ कम 30 वर्ष करीब। बड़ा कष्टमे रहथिन भागवत भगवान। कष्टमे रहथिन तऽ परिवारो कष्टमे चलि गेलै, आओर जाहि दिन भागवत भगवान उठलखिन, निकलखिन, तऽ फेर परिवार सुखमय भऽ गेलै ओहि दिनसँ। तऽ बाबूजीके आन्तरिक इच्छा रहनि जे हम मैथिली भाषामे भागवत कथा करू। बाबूजी विद्यमान छथि, एतऽ उपस्थित छथि, आओर मैथिलियोमे एकदम सरल भाषामे, मैथिलीमे। तऽ ओहि दिनसँ मैथिली भाषामे कथा भागवत भगवानके होइ छनि। 2014 ईस्वीमे प्रारम्भ भेलै आओर आइ 151 गद्दी भगवानके होमऽ जा रहल छनि। जे हमर सबके जे सनातन जे धर्म छै, तकरा कतेक आगू बढ़ैत देख रहल छियै? चूँकि आब जे जेनरेशन छै से मॉडर्न भऽ रहल छै, लेकिन एहि मॉडर्न जेनरेशनमे की लागै छै, ई भागवत कथा, धर्म, सनातन, एहि सबसँ लोक जुड़ल छथिन? बहुत जुड़लखिन हेँ। बीचमे क्रम गड़बड़ा गेल छलै हेँ, लेकिन हिन्दू हृदय सम्राट श्री हमर अहाँके देशके जे यशस्वी प्रधानमंत्री जी छथि, श्री नरेंद्र दामोदर दामोदर दास मोदी जी, हुनका अयलाके बाद जे छै से जनमानसमे जे छै से भयङ्कर जे छै से आँधी आबि गेलै सनातन धर्मके प्रति आओर बढ़तै। ओहोमे खास कऽ कऽ योगी जी एलखिन तऽ बहुत जे छै से सनातन धर्मके प्रति, आओर सोशल मीडियाके माध्यमसँ आओर धीरे धीरे लोक जुड़ि रहल छै। देखैत हेबै, एकटा उदाहरण दै छी। सरकार तऽ सब दिन, हमर परम पूज्य सदगुरुदेव भगवान सब दिन गामे गामे जाकऽ भागवत कथा आओर नाम भगवानके प्रचार केलखिन अहाँके। आओर अखन अहाँ जाकऽ देखियौ वृन्दावन धाममे, हमर महामंडलेश्वर जी श्री किशोरी शरण जी महाराज दिन राति लागल रहै छथिन सेवामे। श्री प्रेमानंद जी महाराजके नाम सुनैत हेबै ने अहाँ, जिनकर किडनी फेल छनि, लेकिन हुनकर दर्शन करैके लेल 1:30 बजेमे लोक ओतऽ उपस्थित रहै छै, जाहिमे 90% युवा रहै छै। तऽ सनातन धर्मके डंका सम्पूर्ण विश्वमे बाजि रहल छै आओर बजतै, आओर निश्चित रूपसँ बजतै अहाँके। जे अहाँके आश्रममे आयल छथि, ओसभ तऽ शरणार्थी छथि, ओसभ सुनिए रहल छथि। आसपासके आओरो आश्रममे जे सब ठहरल छथि, जे मैथिल लोकनि हेतथि, हुनका सबके की कहऽ चाहबनि जे अहाँके कथामे एतऽ आबैत, जे अहाँ वाचन करै छी, ओकरा आबिकऽ सुनैत, ताहि लेल हम चाहब जे जरूर हमर सबके चैनलके माध्यमसँ हुनका सबके। निश्चित रूपसँ ई मिथिला मिररके माध्यमसँ हम सभगोटे कहि रहल छी, ई सामान्य प्लेटफॉर्म नहि छी। मिथिला मिरर हमरा अहाँके मिथिलाके सबसँ पैघ मजबूत स्तम्भ छै। एक बेर ताली बजा दियौन हुनका सबके लेल, मिथिला मिरर जीके लेल। आओर सम्पूर्ण प्रयागराजमे बहुत मिथिला मैथिलीके लोकसभ छथिन। चारू दिस बहुत रास खालसा सब, जेना परम आदरणीय श्री मौनी बाबाके खालसा छनि, श्री नन्द बाबाके खालसा छनि, श्री बौआ भगवानके खालसा छनि, श्री श्री अवध किशोर दास जीके खालसा छनि, एहि तरहे बहुत छथिन। आओर सबमे जे छै से मिथिला मैथिलीके लोक छथिन। सबके आग्रह करबनि जे 16सँ 22 जनवरी तक, 16 जनवरीसँ 22 जनवरी तक ई सप्त दिवसीय भागवत कथा भऽ रहल छै। अवश्य आबी अपना मिथिला मैथिलीके लेल सबगोटे निश्चित रूपसँ। धन्यवाद। बहुत बहुत अहूँके बहुत बहुत धन्यवाद जे एतेक कठिन समय, एतेक कठिन यात्रा कऽ कऽ अहाँ सब एतऽ तक पहुँचलियै हँ। 10 किलोमीटर यात्रा कऽ कऽ ई सब एलखिन हँ एतऽ भेँट करैके लेल। ताहि दुआरे अहाँ सबके जे की कहू, वर्णन नहि कऽ सकै छी अहाँ सबके। तऽ जे आसपासमे रहि रहल हैब, से सब जरूर एतऽ आबी, 7 दिनका भगवत कथा एतऽ आबि कऽ सुनी आओर नटवर जी महाराज छथि, हुनका शरणमे आबि कऽ भगवत कथा सुनी। आओर एहिसँ नीक चीज की भऽ सकै छै जे प्रयागराजमे छी, चाहे कोनो आश्रममे छी, एतऽ आबि कऽ मैथिलीमे कथा सुनि सकैत छी। तऽ बनल रहू मिथिला मिररके संग, एहने वीडियो संग अपने लोकनिके सोझा आबैत रहब। Tufcon XT600 HCR TMT Rebar। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ, तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।